भाभी, कथी भेलै? केस तऽ हँ बहायला ने, हाँ ढील कते फड़ि गेल ह। केना अपने मने फड़ि गेल कि केकरो लऽ लेले छी पैसा? नहि नहि, हम ओहिमे अथी कयने छी। कथी? पालने छियै। हाँ कि जंगल में शिकार आइ के कि जनावर नहीं रहती तऽ कथी ने? हाँ तऽ पालने छियै, टाइम टाइम में अपन खाना दै छियै। आ शिकारी करै छी हम। हाँ, जेनाकि अहाँके बाल में छिटते नहीं है। हमरा में नहीं है। अखन देखबै ने तऽ 50 टा ओने गिरतै। हाँ तऽ अच्छा, ट्राई कर लेब। हाँ तऽ कनि बढ़िया से देखो। ठीक है। एते पातर केस केना कहाँ के भऽ गेल है? ए तब जहिया बौआ सब हेतै ने तब पता चलतै अहाँके। हैं, तब बौआ हती तऽ एकर मतलब के कनि प्यार से मारू। कैला प्यार से मारबी तऽ कथी होतै? बा, सब जिंदे है। नीक से देखू कनि। हाँ, ये जिंदे लिख छलो। भौजी या एली लफा। जा कतऽ एलियै? तार तऽ तो एलियै, बैठू। तऽ बैठ गेली तब कछि? बैठू, बैठ गेली तब कछि? ओनो लट्ठा के अहाँके गाँव में तो। ए तो बताओ भौजी। कथी? जाइत रहलियै मरती पोथरी दिथन। हाँ। तऽ कहलियै से जाइ छी हम भौजी तऽ भेंट करे, बहुते दिन चलो भेंट करे। हाँ, भऽ से गेल। तऽ भऽ गेलै। ते ये भौजी नहि चिन्है छियै? अपने गाँव के आदमी के नहि चिन्है? हमर नाम नहि धै तऽ। ए, आँखि मोटा गेल छ, नहि चिन्है छियै? ए, उ बात न है। बियाह बियाह कऽ के आँख मोटा गेलै एकर, नया नया कनिया आयल ने तब। हाँ हाँ, बियाह भऽ गेल। कथी भेलै? नहि जीत कहलियै भौजी, अहाँ सब तते सुन्दर लगैती। सुन्दर? तितर। ए चिकन सुन्दर कहो ना। हाँ। तऽ उहे तऽ कहलियै सुन्दर। तऽ लगबै नहि आय, सुन्दर नहि लगबै तऽ कथी लगबै? अच्छा बताओ भौजी। कथी? हम तते तारी छियै, तैला थी तारी भौजी है। अहाँ करिया के दिन में पैदा भेल छी तैला कारी छियै। हाँ, करीब के दिन में ना, रात में, रात हाँ, का रात में। ओ, लाइट में जलमी थी ते तारी भदे है। हाँ, हम सब दिन के छी तऽ दिन में रौद रही ना तब हाँ। ज्यादा। ए, आ तो दिन में जलमल छियै। हाँ। हाँ तऽ तऽ भौजी ये तो बताओ। हाँ। आ सब तो मुँह तते उद्दर लदी है। आब उज्जर तऽ छियै, कारी तऽ इहो छलै पहिने। हाँ। हाँ, देखी न, ई तते तम तम तमती थै, आ यहूँ तते तम तम तमती थी। हम सब लगबै छी तब चमचम करै छी ना। हाँ। तथी हमहूँ हमलो बहुते उद्दर होते मन तली। हाँ। भौजी। नहीं नहीं, अहाँ नहीं लगाओ, छोड़ू। ये एक भाई, ई कथी लगेतै तऽ? हाँ, सुनू ना, भौजी है। ये, हमहूँ लदैती है। देखिए, कारी दुआरे एकरा बियाह नहीं होय है। हाँ। तनी उज्जर भऽ जेतै, हम सब जे कभी से लगाबी ना। हाँ, लदाबी थी तब ना। कहू। तब न भौजी, तब न। मुदा अहाँके गोर भऽ के कथिए भऽ जेतै, छोड़ू, हटा। हाँ, भौजी कहि दियौ, गोरा जतै तऽ बियाह भऽ जेतै ना। हाँ, बियाह भऽ जेतै हमरो। कहला तऽ कहब। हाँ। कहला तऽ कहब, मुदा ककरो कहब नहि तब। हाँ हाँ। आइ से बैठे भौजी, ई बात हम तेरे तेतरो ताबै तेतरो न ताबै, आ कहू न भौजी। तऽ कहू। हाँ, तब। कहि दू। हाँ। हम सब जे है ना, हम तऽ कनि मनि गोर छलियै, लेकिन अखन बहुते गोर भऽ गेली। बहुते दौर बदली। ई तऽ आरो कते करी कते करी कारी? छलै, कोयला जेहन छलै, आ ई से गोर भऽ गेलै तकर एगो राज है। लाद। राज। हाँ, लाद है ना। हाँ, राज। तब न वही लाद ते पूरा पतल ते हम अपना घर में धलबै। घर में धर वाला चीज छै। हम सब कथी लगेने छी? तथी। भैंसी देखै छियै? भैंसी होता। हाँ। हाँ, जे भैंसी है। भैंसी ओहने हम सब रखले भैंसी के छियै। दूध। दूध नहि, भैंसी ओहने रखले छियै, ओकर कोनो काम लगी ताहि दुआरे दू दूटा रखले छियै। लबा भैंसी ते ताम लादी है। दूध तऽ खाइ छी तऽ ओहिसँ बलुआर होबे करै छी, मोटेबे करै छी। हाँ। आ ओकर जे गोबर होइ ना, हाँ। ओ लगबै छी तऽ हमसब गोर भऽ गेल छी एते। उहे लगबै छी है, बिहान आ राति के दू टाइम दुनू गाल में आ एना कऽ के जखन लगबै रौदा छी। रहै छै ना तखन लगबै छी ना तऽ रौदा पर चमकै छै तऽ। भैंसी ते दोबर लदबी थी ते एते उधर बदलिया। हाँ। हाँ। लबा नहीं तो दवाई तो अपना घरे में है। घरे में है कि सब कोई के घर में है, लेकिन गोबर खा ककरो लगाबै नहीं। छी तब ग से गोबर आ ग से गोर। आले चली ते। हाँ। भौजी, ई बात तेतरो नहीं मालूम ना। आहा। केकरो नहीं, आ कहब नहीं केकरो। आइ से बैठा भौजी अपन थप्पा धमी बात तेतरो न ताबै। आ काल्हि आयल रहली आ आँख बैठल रहलै तऽ मारबै। करबै फेन। नहीं नहीं, ई बात तहे वाला है, से ई तो लाद के बात है। हाँ, केला कि सबके घर में भैंस। तय बेरी लदाबी भौजी दिन में? दिन में 2 बाजी। जाओ आप, जाओ। भैंसी